लोकके ननदिके देखै छियै कतेक घरके काज करै छै कतेक मन हमर आज भगवान एगो ननदि देलखिन हमर बाप तऽ कतऽ एना घुमि कऽ। भौजी, रुकू ने, रुकू ने। की भऽ गेल? ल ने, हम झाड़ू लगा दै छी। आ जाउ, अहाँके जे झाड़ू लगबैके छल तऽ बर्तन सब पड़ल छै। अहाँ जे गेलियै एक बेर घुमै लेल तऽ कऽ के जैतियै से नहि? हँ, की अहाँ झाड़ू लगा देबै हमरा? ल ने, हम झाड़ूओ लगा दै छी। हँ। बर्तनो ये माजि आइ देब। अहाँके बड़ बर्तनो माजि देबै, आइ अहाँके सुझाइ गेल। लिअ, लगाबू झाड़ू। भौजी, सुनू ने एगो बात। हँ, की बात? झाड़ू तऽ बादमे लगा देब। भौजी ये, हमरा एगो लड़कासँ प्यार छै, ओकरासँ शादी करबा दियौ। अहाँके बाजू कनि लाज शरम होइए, ताहि दुआरे अहाँ झाड़ू लगबै छियै, बर्तन आइ धोइ दै। हँ। भौजी, ककरो अहाँ भैयाके समझा कऽ बुझा कऽ कनि हँ ये, हम तऽ भैयाके समझा बुझा कऽ कहबै, एहन लागै छै भैया हमर बात मानि जायत। हँ, अहाँ की भाय बापके मानि जायत? अहाँके बात जरूर मानि जायत, हमर बात नहि मानत। आ भाय बापके नख कान कटबऽ चाहै छियै? हँ? नाक कान कटेबतियै तऽ भागि नहि अहाँके पहिले जेतियै? हम एगो बात सुनू तऽ ये, बैसू तऽ। अहाँके जे ककरोसँ प्रेम यऽ तऽ अहाँ प्रेमे करै लए अहाँ जाइ छलियै? हँ, अहाँके घरमे एते काज पड़ल रहै छै, घरमे अहाँके भाय यऽ, बाप यऽ, बूढ़ सब यऽ, से अहाँके देखाइ नहि देलक? हँ, केना कलंकी छी? कोन लड़का छी? कतऽसँ अहाँ प्रेम यऽ? बगलेके लड़का छै। बाप रे बाप, मनसाके कहबै तऽ मनसा खा जेतै, संगे संगे हमरो खा जायत। भौजी, हम ओकरासँ बिना नहि रहि सकै छी। मतलब एतऽ बाप बेगर आ भाय बगैर, भाव बगैर रहि सकै छी, आ बगलेके छौड़ा जे छै आ तकरा जे हम प्रेम करै छियै? कहू, अपना सबके टोल पड़ोसमे सब होइ छै? हँ, मनसा सुनतै तऽ अपने हमरा मारि देत, घरेमे छियै। भौजी, अहाँ समझा देबै ने भैयाके, नहि? हम की समझा देबै? चलू, कनि हम मार्केट से अबै छी। हँ, कहबै तऽ भाड़ा कथी ने भैया। कतऽ जाइ छी मार्केट? मार्केट जाइ छी कनि। कोनो काम यऽ? हँ। अहाँ सबके बात करैके छलियो। कथी बात करऽ की है? कथी भेलै दुनूमे? अरे की कहूँ, ककरो लड़कासँ कोनो सबके प्रेम करै लए बहिन लिअ। कथी बजै छी अहाँ फालतू वाला बात सब सुबह सुबह? हम तऽ फालतू बाजै छी, ठीक छै ने? एक बेर बहिनके कहै छी कतऽ जाइ छै घुमै लए फिरै लए। कथी बजै छी? भौजी ठीके कहै छथिन। हमरा कहियो भैयाके नहि कहबै, हम जे नहि कहबै। आबऽ दही बापके, करतौ ने बुढ़वा पता मरि चलतौ। जेतै, मरि जेतै बुढ़वा। बुढ़वा कोनाते हरदम पी पी हारि भैया, हम ओकरे से शादी करब, हम ओकरा हाँ बिना भाइ नहि रह सकब। गई, ओकरा बिना नहि रहि सकै छी? हैं? अगर अहाँ सब बगर ओकरा से भाय शादी बगर। नहि करेबै तऽ हम मरि जायब, कटि लाज जायब। लिहाज नहि अइ? हँ, एक चुरुक पानि मे जाके फेर डूबि भागि जाउ जायब कतौ। तऽ कहब नहि कि भागि गेल। देखै हमरा छी नहि की की किछो की बजै छी? हैं? एहि पर यदि हाथ उठेबै, पैर उठेबै तऽ की कहतै? हैं, जवान बहिन पर जे छै हाथ पैर उठबै छै। हमरा तऽ समझमे नहि आबि रहल है, पता नहि ये के लाज लाज बाज नहि छौ? लाज बाज नहि छौ तोरा? मारियौ ने, शांत से पुछियौ यौ, शांत से पुछियौ ने। भागलियै नहि ने, अहाँ सबके समाद एना देखै छियै? कहै लए, अपन बुझि के तऽ मारऽ हाँ, लगलियै। अपन बुझि कऽ? हैं? अपन नहि छौ? अपन माय बाप बुझै छी अहाँ सबके? अपन माय-बाप हो जाइ बुझै थोड़े छी। बुझै छी। आइ बाप अहाँके यऽ, बापके लेल एको बेर नहि सोचलियै? बूढ़ बाप यऽ, बीपी हाई। हमर संतान रहता तऽ काटि दितौ सीधे बुट्टी बुट्टी, बुझले ने? किछु भऽ जायत तखन ये? अबै छौ बापके समझेबही तऽ मानतो, मानतो तऽ अपन करी जेना करी। अहाँ एतेक अथी से के छै छोड़ा? के छै? कतऽ के छै? अपना घर के बगले अब के देख। छै, चंदनमा। अरे देख। चंदन मे वएह लिअ, लिअ, उएह चंदन मे। गे गे, भरि दिन जे छै चंदनमा आ चंदनमा के साथ में रहै छी, नशेरी पसेरी के पास में। नाक कान हैं? कटा देलक, बुझलहुँ? आब की करबै, हमरा तऽ समझमे की नहि चाहै छी? आबैए। की चाहै छी गे? हैं? हम चाहै छी हम हमरा ओकरे जीव- संगे शादी करू। अहाँके हमरा सबके कहै जीवन नहि देबै, छलहुँ। नहि जीबै देबै। नहि तऽ अहूँके गलती यऽ। अहाँके कहै छलियै ककरो ककरो तऽ कऽ दियौ बियाह, सगाइ कऽ दियौ, चलि जेतै आब। हँ, हँ। घरके काम काज तऽ होइ नहि छलै कयल, आ आब हे, लिअ आब तऽ अहाँ चंदनमा। सबके की लागैया जे एकटा हमहीरे सबके टेंशन ये, हमरा सबके टेंशन नहि छै? मरद सबके टेंशन नहि रहै छै? हमहूँ सब लड़का ढूंढै छियै, बुझलियै धीरे ने? बाजू। हैं? ठीक छै ने? आ ओहिसँ पहिले ये जे लड़का ढूँढि कऽ आबि गेल से लिअ ने, आब बगलमे छै। तहन गे, लाज शरम नहि लगै छौ? लाज शरम नहि लगै छौ? छौ लोक सब सुनते और हल्ला हेतै। सुनऽ दियौ ने, आइ निकालि तऽ सुनबे करतै, आइ निकालि तऽ सुनबे करतै। हमरा तऽ छोड़ू, बुढ़वा के हमरा लागैए, बुढ़वा के हम की कहबै? हम बुढ़वा छै तऽ भट भट बुढ़वा गिरते। आगे भाड़ा। एक बात अहाँ कहू जे अहाँ एको बेर भाय बापके बारेमे नहि सोचलियै ये? हँ? से अहाँके सोचतै। घरके काम नहि होइ छल? उल्टा जवाब हम कहै देबऽ छलियै मे चलू खाली। कोनो बात नहि, घूमै छै फिरै छै, धिया पुता छै, ननैद छै, कोनो बात नहि, लेकिन अहाँ प्यारे मोहब्बत करै दुआरे अहाँ जाइ छलियै? हँ? देखै छियै, देखै छियै। केना निर्लज छियै, पति छियै। हम अहाँके की कहू, मोन तऽ बहुत किछु कहैके करैए, लेकिन हम अहाँके की कहू? गे, कहिया से चलै छी? इम्हर आ, इम्हर आ। 4 महीना, 4-5 महीना। आर अहाँके दिमाग कतऽ रहैए? हमरा की पता, हमरा कहि के जाइ छल? कहि कहै कऽ नहि छलहुँ जाइ, पूछि नहि सकै छियै? आँय? कहै नहि छलियै हम जे कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? एको बेर अहाँ सब किछु कहै छलियै? हँ? कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? बुढ़बोके कहै छलियै? ठीक बुढ़बो छै, आइ के बाद से जे छै ने जेनाइ एनाइ बंद। नहि भैया, हम जायब बाहर। देखै की देखियौ की करै जाब लाज हरू हाँ? लाज हरू लाज लिहाज नहीं यऽ हाँ एकरो भाय के कहैत लाज नहीं यऽ है हमरा घर से निकलना नहीं बंद करू। अहाँ से बड़का हाँ भाय तऽ जो यऽ। छाना में जे छै ने चो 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 लड़ो लड़ो भी चो चो मारियौ नहि लोक अखने कहतै जे भाय भाउज मिल कऽ मारै छियै ओनाही बदनाम छी रे आओर बदनाम कऽ कऽ राखि देलक ने की करियै पूजा करियै तऽ पूजाके थाली लऽ कऽ आबू आरती उतारि दै छियै आँय हमर बहिन जे छै बहुत नीक काम एगो केलकै बात कहू अहाँके भए जाइ छल चौक चौराहा सबसँ बातचीत करै छल टोल पड़ोसमे सब बजबै छलै कोनो भी काम होइ छलै की कहै लए जेतै कोन मुँह लऽ कऽ जायत हँ जे हमर बहिन एना करैए कोन काम जे करै जाइ छै दिमाग छौ आँय अखन ऊँच कतेक नीच नहि अहाँके बुझै छी उमर भऽ गेल जे अहाँके अच्छा प्यार बुरा नहि मोहब्बत बुझै भऽ छी गेल यऽ हँ अखन अहाँके उमरके देखियौ छोरी सब कुमारि छै पढ़ै छै लिखै छै अहाँके अखने प्यार भऽ गेल एतेक अहाँके अथी यऽ शरीरमे हँ एते लाजो लिहाज नहि यऽ तैयो हम मुड़ी डोला रहल छियै आबैया ने बाप एहन घर पर हमरा तकलो से नहि भेटल एक आ एकरा एक काटि दियौ बुटी बुटी काटि दियौ आ बोरामे पैक कऽ दियौ हरदम ड्रामे कऽ देलियै अरे केना हरदम अलगे बात कऽ सनसना देलियै? रे आइ तऽ हम बड़ खुश छियौ रे बाबू भैया भाभी दुनू मिलके हमरा मारैया केना मार छी रे माल भौ पूजा ये पूजा के थाली लऽ कऽ आबू एकरा पूजा कऽ दै छी हाँ पूजे वाला हाँ बात छै हमरा रे। संगे जे छै ने तूहू जे छै ने कीर्तन करिह बुझलह हाँ रे कीर्तने के बात की है बहुत अच्छा लड़का खोज के लियो लड़का खोज कऽ कथी ले लड़का खोज केलक लड़का खोजने छ बुझलह खोजने छै। पूछक न पूजा कर आ कीर्तन बजाब ताली बजाब पागल सनक धीरे गेलियै बाजू। सनक पागल भऽ गेलियै बुझलहुँ बुढ़ा के की करै दिमाग छी? नहि छै एक बात की कहै गे? कहू हाँ। हुनका बेटी पर एतेक विश्वास छलनि कहै छलियनि जे घुमै लए गेल छै तऽ विश्वास नहि जा जा ऐसा अरे सनक गेलियै कथी ले उठा पटक करै छी पूछ भेलै पूछ की? पूछ भेलै की? पूछ भेलै कि ओकरा से पुछथुन ने ककरो से प्रेम करै छनि बगलमे की भेलै भैया हम एगो लड़का से प्रेम करै छी बगले के चंदन आरो ई कोन बात कहै छै आँय? हमरा तोरा तोरा मिर्गी सुन आयल जेतै ई बात सुनि कऽ लेकिन तोरा तऽ मिर्गी की? हँसी लगै छौ खुशी होइ छौ हाँ हैं? हम कूदै छी हँसी से हाँ तऽ कूद कूद कर करह जे करह हल्ला कर दियौ हल्ला कर दियौ जब इज्जत प्रतिष्ठा वाला बात सब है कर तांडव कर कतो शरम नहि भेलौ आँय? तोरा खातिर हम लड़का कहाँ कहाँ खोजै छली आ आइ रिश्ते फाइनल कऽ के आयल रहियै आ एगो बात कहबो जहन हम कहै छलियै बाजै छलियै तखन ई हमरा अथी करै छलखिन आ एकरा उमरके लड़की सब जखन पढ़ै छै देखियौ ओकर सबके टेंगरा सबके बेटी सबके एकरा से छोट पैघ छै शायद 6 महीनाके आ सब पढ़ै लिखै छै आ एकरा गे, अखने भऽ गेलै एकरा तऽ पढ़ै लिखै मे मन इएह दुआरे बेर बेर निकलै छलै घरसँ कऽ बाहर देतथिन के- के- बियाह दान के सारे है? के छोड़ा है? कहलहुँ तऽ बगल के चंदन छै बाप रे उ सार बेौरा जे गांजा पी के ओखले रहै पूछक ओकरा सब ओ सार लफुआ छै एक नंबर के हैं नसीब पर से हमरा आगे। बाजल नहि जाइ सुनो। तू छी ने तू है के कोनो ऊँच नीच नहि ने केलियै। हम बाप भाय बाप के पूछबै ओ सब पूछी ऊँच नीच कर बच्चो आइए, जो यहाँ सुनू। बच्चो हमरा पेट में बच्चो छै 2 महीना बाप रे लग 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 रे नाम गाम हसल को छोरिया रे मरि जेतै बुढ़बा बाप। नाम गाम हसल को जहर माहौला जहर माहौला अपनो खाइ छियै छोरी सब खिया ड्रामा दै छै करै छै। आइए, अहाँके गोटी लाज लाज नहि यऽ? हँ? केना कहती करियै तऽ कहलियै मार आबू हँ? लाज लाज नहि यऽ करियौ अब की सोचने रहियै की भऽ गेलै के बादल नहि होइ छौ हैं आइ कते दिन से चक्कर छल 4 महीना से कि ज्यादा दिन से हँ? अरे सब झूठ झूठ बजै बजै छै झूठ सब बजै चीज छै। झूठ आ बजै छै सुनू अहाँ जब अते दिन छुपेल कते दिन जखन ढीर पेट कर नाम होइ छै हैं बहिन ए कथी ये बहिन एहन एहन बहिन के अथी हौले करबै? बाज कते दिन छलियै बच्चा 2 महीना के प्रेम से की पूछै छी प्रेम से मत गर्दन तर के मार गर्दन अपने सबके नाक मारि पर दहक। कटा देलकै मारि नाक दहक, पर सबसँ कटा बढ़िआँ। देलकै सबके। ऐसे बिना बेटी नहि जन्मै तऽ ठीक छै नहि नहीं जन्मै तऽ तऽ बेटी छियै जाके हम किछु कहै छलियै कि इहो हमरा संग लड़ाइ कर आ इहो हाँ हमरा संग कनिया लड़ाइ कर। सब हमर गलती ये तऽ की करियै? चढ़ा बढ़ा के की जाय करियै? रखने की रहियै करियै ने भोगू भोगू अपन करियौ से की करै करियै? से सब मतलब आब जे छै ने हमरा माथा पर दालि दरड़ रहल दालि के अहाँ माथा पर दरड़ दालि हमरा माथा पर गाँव दरड़। समाज में लोग सब सुनते चलल जतो चलल जतो आब ई कलंक केना झाँपबै हमरा से समझ में नहि केना आबै। झाँपबै गर्दन दाबि के मारि दै छियै कभी भागि गेलै कतौ मरि गेलै आ ये अपन माय बाप सब बुझै छै नहि हँ कतऽ हम सब कतऽ मिलै छलियै कथी ला खोदने छी कथी ला खोदने छी हमरा टेंशन होइ देखै छ बाप रे देखै छ ई बाप। सब की करै छै हैं समझ में नहि आबै। भगवान जे छै ने तोरा एहन बेटी बहिन ककरो नहि देलकै ए मरि जाब ओकरा दुआरे बहू हँ छोड़ दियौ ने छोड़ दियौ करऽ मरि की हम तऽ कहै गर्दन दा मारि मारि दे तू हम बेटी बेटी अच्छा तू हम रहे तोरे गरम जन्म करत शरम नहीं तोरे जन्म आयल छै। बाप भाई के पगड़ी के बारे में नहीं सोचल सोचल जे भौज बदमाश छै, भौज एना छै, ननद के दुख दै छै, ई करै छै, ओ करै छै। हाँ, आ कते प्यार से आयल हँ गेलौ भौजी हुन। आइए नेंगरा ओ अपना सार से करबेल के छै फाइनल क के हम याद के बियाह शादी करबे। एक बेर तऽ पूछ ले तऽ अखन फाइनल कर से पहिले बेटी पर दाइ हाँ, हे। तऽ हम सब की बुझा करना कि हमर करै बेटी छौ। कुकरम करत होतै, कुकरम करत होतै। आ हमरा की कहै छलै, ककरो नहि बतेबै ने बाबू को, चेहरा नहि भैया देखऽ को, के मन ककरो करै। नहि। एकरा मारि दह, मारि दह। माही में फायदा। गई, चल घर निकल। घर जा गेले। की करबह? आब एना नहि की करै। करबह? हमरा बुआ समझ में नहीं आवे की करी। जन्मावा नामे होइ छै, हैं? नहि पड़तै बाप के सब बात। अब बेटा भऽ गेल तहूँ कर, तहूँ कर। कट करै छै। आइ बुढ़िया रही तऽ प्राण निकलि जेतै बड़ सुनि के। ऐसे निकलो जाथिन डॉक्टर के पास, ठीक छै? आ तकर बाद अथी कऽ देथिन। हम तऽ नहि जायब, हम नहि जायब, अहाँ हाँ, जइयौ। नहि जो, हम बुढ़ारी नहि जेबै। कनिया ठीक कहे। अच्छा। सफैया तऽ बियाह करबा दै छियै, एकरा झाँपि तोपि के बियाह करा घर के इज्जत बचल रहतौ। अगर एना आ मारियो काल्हि भने फेर जे कोनो तांडव करतौ तखन हँ की करबै? लेकिन कर। फेर ओ छौड़ा से कोनो नहि मिलन जुलन किछु नहि, सबटा की करबै? टांग हाथ तोड़ि देलक। अखन एकरा जे छै लऽ जा डॉक्टर के पास, बुझलह? गई, निकल ले तू गे। नहि तऽ ई सब चलो, हम सब पीछा से आबै छियै। तखन लोक कहलक कि की बात छै जे सब जाइ छै, इहो देखैमे तऽ अहाँ केहन सब बड़ चलू। ठीक है। हँ? केओ बुझै नहि ने आर ओ छौड़ा के अलावा। देख, सार सुन के ले हम हमर बात। देख लेबै। पहिले बात पूरा सुन ले। देख, आ बच्चा के सफाई करवा रहल छी, ठीक छै? देखा बच्चा खेले, बच्चा खेले। ओते नाटक करतै तऽ कथी करतै? हमर प्यार के निशानी छै। ऊपर प्यार गई, इहो जन्मी ने छौ, हैं? अहाँ छियै सब प्यार के निशानी। हाँ। देख, बच्चा के प्रेम से कहै छियौ, इज्जत प्रतिष्ठा वाला बात है। सफैया करवा दे जे लड़का हम खोज के जे ओकरा से बियाह करवाबै छियौ, ओहि छौड़ा के भूलि जो, ठीक हौ? अहाँ सब जे सोच रहे हो ठीके छै। हाँ तऽ ठीक छै। तऽ चल। और आइ के बाद अखन आबै पहिले ओकरा से डॉक्टर के कोनो पास। मिलन जुलन किछु आइ के नहि। मिलन घर से यदि निकलला तऽ जे छै टांग काटि। नहि, ई करा देथुन आ ताहिके बाद नहि हम महीना दिन के अन्दरमे बियाह करा कऽ भेज देथुन। महीना दिन की, हम तऽ चाहै छियै सप्ताह भरिमे करेबै। जो हाँ। कोनो आ नांगर कहियो आनै के नहि है। हाँ। बुझबै, एगो बेटी हमरा है। तऽ ई सब चलो, बढ़ि हम गेल। सब पीछा से आबै छी। चलो, हम सामान सामान पैसा लऽ खाओ, चल। जल्दी जल्दी कर। चल, कोइ कह देतौ तऽ तबियत खराब कह दे, चल।